नमस्कार, अप्पन न्यूज में स्वागत अछि। सप्तरी में भेल मृत्यु प्रसंग से शुरुआत करी। सप्तरी के खड़ग नगरपालिका में सांप कटला से एक ही परिवार के भाई बहिन के जान गेल अछि। नगरपालिका के वार्ड 2 सिसुआ के 14 वर्षक सुनीता मंडल आ 9 वर्षक कृष्णा मंडल के जान गेल प्रहरी जनौलक अछि। घर में राति में सुति रहल जगह पर सांप कटला बाद ओकरा सबके सिरहा के लहान स्थित रामप्रसाद उमाप्रसाद स्मारक अस्पताल लऽ गेल छल। सुनीता के उपचार के क्रम में ओतऽ मृत्यु भेल आ कृष्णा के राजविराज के गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल लऽ गेला बाद उपचार के क्रम में जान गेल सप्तरी के प्रहरी प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देलनि। श्रीमान के हत्या केने आरोप में प्रहरी गोरखा नगरपालिका 7 पौआ खेत के 55 वर्षक माइली कामी के पकड़लक अछि। आश्विन 4 गते राति ओ अपने श्रीमान 56 वर्षक आइता बहादुर कामी के हत्या केने प्रहरी बतौलक अछि। प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश दहाल माइली श्रीमान के हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से खुजल बतौलनि। मंगल दिन पकड़ायल माइली विरुद्ध ज्यान संबंधी मुद्दा में अनुसंधान के लेल प्रहरी जिला अदालत से अनुमति लऽ चुकल अछि। ओकर सभक 2 बेटा में से छोटका बेटा आ पुतहु ओकरे सबके साथ रहैत अछि। श्रीमान के दारू पिया कऽ गर्दन दाबि कऽ हत्या केने माइली प्रहरी समक्ष स्वीकार केलनि अछि। सुर्खेत में पेट्रोल छिटैत वार्ड कार्यालय में आगि लगाओल गेल अछि। कार्यालय में वार्ड अध्यक्ष नहि भेटला के पित्त में एक युवक पेट्रोल छिटैत वीरेंद्रनगर नगरपालिका वार्ड 1 के अध्यक्ष गंगाराम सुनार के कार्यकक्ष में बुध दिन भोरे आगि लगौलक अछि। प्रहरी के अनुसार वार्ड अध्यक्ष के कार्यकक्ष में आग लगावे वाला स्थानीय वास्तव लामी छाने रहल अछि। आगिजनी से कार्यालय के कुर्सी, दोकान, दराज, सोफा आ ओतऽ रहल सब कागजात सब जरि कऽ नष्ट भेल वार्ड अध्यक्ष सुनार जानकारी देलनि। बुध दिन भोरे 8 बजे एक कार्यक्रम में सहभागी होबऽ अपना राजधानी पहुंचल समय आगिजनी भेल ओ बतौलनि अछि। प्रहरी के लामी छाने एखनो धरि नहि नियंत्रण में लेलक अछि। नगर प्रमुख देव कुमार सुवेदी लगायत के टोली वार्ड कार्यालय के निरीक्षण समेत कऽ चुकल अछि। सोना के मूल्य तोला में 900 रुपया से बढ़ल अछि। मंगल दिन 88,200 रुपया में कारोबार भेल छापावाल सोना के भाव बुध दिन 90,100 रुपया कायम कयल गेल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ बतौलक अछि। आइ के लेल तेजाबी सोना के दाम 89,650 रुपया रहल अछि। चांदी के मूल्य सेहो 25 रुपया से बढ़ल अछि। मंगल दिन तोला में 1140 रुपया में कारोबार भेल चांदी के आइ के कारोबार मूल्य 1165 रुपया पहुंचल महासंघ बतौलक अछि। आसीन लगला बाद पहिल बेर सोना के बाजार मूल्य 90,000 से ऊपर गेल महासंघ बतौलक अछि। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।